ओकर लंबा छै ने। हँ, नहि। तब आओर के नहि सर, तऽ ओकरा बुझाबऽ सकऽ पड़ै, लेकिन नहि एना तऽ कनि नहि ने मैसेज जेतै ने सर। अब तऽ मैसेज तऽ अपने लेल जेतै कि दोसर के लेल जेतै? नहि, ओ तऽ अपनो आब ओकरो दायित्व बने सर। दोसर कुछ के जे नाम जे पठाल छै, ओ वरीयता क्रम नहि छियै ओ नाम। जी हँ। तो जे नामे टा लिखल पठाल गेलै, वरीयता नहि छै। वरीयता राजनीतिक होइ छै, ओहिमे वरीयता नहि छै। बुझलौ ने, ओ वरीयता क्रमे नहि छियै। खैर, नहि एतै सर तऽ बढ़िया मैसेज नहि जेतै, से बात है। आब कथी आब अहाँ सब जे जेना है करू। जवाब चाही, सब सब जगह गेलैए, ओ वरीयता क्रमे नहि छै ओ नामके। नहि, लेकिन आब ई सबके टीका टिप्पणी सर होइ जे बढ़िया चीज नहि। सब कहै जे एना है, प्रकाश अधिकारी के विद्यार्थी नेता छेली होइत है ने, लेकिन प्रकाश अधिकारी के तऽ तते देन तते चर्चा वाला लोग नहि सर मधेश आंदोलन के सब। तो ने मधेशो आंदोलन जन्मै से पहिले से आंदोलन छै। छलै सर, लेकिन हमसब तऽ आंदोलन करी तऽ ओ एहि तऽ दुआरे चाय तोरा तू दोकान सब नहि जानै छ से लोके नहि छै दुनिया मे। आँय? तोरा नहि जे मालूम छ से लोग नहि छै दुनिया मे। दुनिया मे छै ने सर, नहि कहीं हेतै। हँ, तब ताहि दुआरे ई वरीयता क्रमो नहि छै, ई गेला से हेतै। आ ओ कहै ओ सब कहानी एबे ने करतै, यानी कि तऽ एकटा ग्रुपे नहि जायत, तब तऽ लू अहाँ सब करू काज। हँ ने। राजकिशोर वाला समूह सब जेबे ने करत सर, विरोध जने तऽ अहाँ सब करऽ के करू। केपी ओली कार्यक्रम मे तऽ जेबै ने? जी। केपी ओली कार्यक्रम मे ग्रुप। केपी ओली मे कहीं धरखने जेतै? तब अहाँ मनमानी करै छी, डिक्टेटरशिप करै छी, तऽ पार्टी अहूँके नहि ने हाथर छी, तऽ कथी भऽ गेलै? अहाँ जे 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 कहबै, अहाँ जे जे कहबै से से होतै, से जरूरी है? सुन ने, बकवास नहि करऽ ने। बकवास नहि, राजो के नहि कहै ने तऽ अहूँ सबके कालो झंडा देखाब, हम सब पार्टिए के आदमी कालो झंडा देखाब मिल छै हम। आउ। सुन ने, बकवास नहि करऽ, सुन ने, काम बकवास करे के के बात मन नहि, करे राजो करऽ, जी के नहि नहि करऽ। मानबै तऽ अहूँ सबके हम सब नहि मानब सिरा जिला मे, सुन हम ने, सबके हम विरोध करब। आउ। काम करे के मन से तऽ काम करे, ना तऽ भागो। हाँ, तऽ अहूँ बाहर जाउ, अहूँके पार्टी नहि, अहूँके बाहर पठायब। आब पहिने